झुमका गिरेला झुमी झुमी राजा जी टिकुली गिरे पसीना से सावन न अइला भादो न अइला यही बा कौने महीना में सावन न अइला भादो न अइला यही बा कौने महीना में। गे दाइ गे दाइ, दू चारि दिन भऽ गेल छलै अंगना घरके निपला तऽ कहलियै एक बेर नीप दै छियै। दू चारि दिन जखने भऽ जाइ है तऽ नहि नीक लागऽ लगै जब तक नहि नीपै छियै तऽ की करू अपने रहब पेहने ओहने अंगना घरके रखब ओहने ओहने रखब अंगना घरके ताहि दुआरे। की बात है ये आय जे अंगना घर आइ निपा रहले हन की बात है? किया नहि निपियै तऽ किया नहि निपियै आँय? नहि कह है निपने पोतने अंगना घर आ पेहने ओढ़ने कनिया बर तऽ जेहने अपना रहै छी ऐसन फैशन मे तेहने घरो दुआर के अरे तऽ रखबै ने। सब दिन नहि देखै छी निपत आइ देख रहलियै निपत तें दुआरे कहि रहल छी। बात की है कोनो पूजा पाठ है की? नहीं यौ ओनाहिते निपलियै यौ मिट्टी वाला घर है अब नहीं निपबै तऽ चटे चट उखड़ल तऽ केहन लगतै? बुझियौ कनि कहियौ तऽ अपने गे मिट्टी वाला घर कौन सा तू कहैत रहै छी बार बार गे? जेहा घर तो सेहा घर ना तू रह। नहीं तो कथी कहू कथी कहू कोठा वाला घर है कहू हमसे कोठा वाला घर है आँय? जखने बात कोनो कहली कि टप से घुमा देलक मिट्टी वाला घर है देवाल वाला घर है केकरो घर से कम है गे? किसान छी त किसान घर एनाहिते ने रहै है। दूर जाओ कहा ना किसान के घरे नहीं तो रहो के कहल जे अगर नहीं निपबै पोतबै नहीं तो एमे तुरंते सांप अते मोट मोट के हुलत अते मोट मोट के चूहा त घूमबे करे हां घूमबे करे है चूहा सब कहल कै जे कहल अच्छा से तोरा डर से लागि जाइ ही के। तोरा से मुंह नहीं लगबै छी का हमरा नाश्ता दे हम काम पर जाब। वेहा त खाली पेटबे की लौटबे खाली पेट रहा है आगू में आ कमाई खटला त जाने नहीं छी अहाँ। गे तू कथी चाहै छी ता? कथी चाहै छी आइ? आयो गांव घर में घुमि घुमि के देखियौ त। प्लेन खरीद दियौ तोरा हम? हम प्लेन नहीं चाहै छी अहाँ गांव घर में घुमि घुमि के देखियौ न केकरा कोठा वाला घर नहीं है केकरा नहीं कोठा वाला घर आ केकरा घर में पंखा एसी नहीं लागल है आ केकरा घर में गैस चूल्हा ये वॉशिंग मशीन केकरा घर में नहीं है। लेकिन चल जो ना दूसरे वाला कोठा वाला घर में चल जो ना वॉशिंग मशीन खो जाइया फ्रिज खो जाइया कोठा वाला घर खो जाइया ये जतने है अपना ना उतने में गुजर कर। हाँ। दूसरा के कखनो देखाओ से नहीं कर तू बुझला कि नहीं? से है तो कुआं में रहे वाला बेंग अगर समुद्र में जेतै त की होतै? उ भुतलेबे ना करतै दहेबे ना करतै त अहाँ तो कुआं आसन से हम भाषण निकलऽ- नहीं कुछ ना खा। अहाँ कुआं से नहीं निकलऽ चाहै छी नहीं निकलऽ चाहै छी अहाँ अगर दिमाग लगबियौ कमबियौ खटबियौ मेहनत करू त किया नहीं होतै कोठा वाला घर ये किया नहीं होतै? हम मिस्त्री साहब ओकरा ढलाई करवा देबै कियाकि 3 मंजिला बनेबै ना अब। या मंगरवा बुआ। हाँ हाँ। कतऽ चलिए? ठीक है रखै छी। आइयो अहाँ के तो अभी एक मंजिले बनल रहे देखने रही। की भेल अहाँ 3 मंजिला के बात करै छियै। हाँ तो 3 मंजिला बनेबै ने तऽ बाबूजी कहलकन बनवा दै छौ 3 मंजिला। पानी उनी के समय तऽ बाढ़ि पानी तऽ नीचा में घुसि जेतै पानी एहि दुआरे कहलकै 3 मंजिला बनवा दै छी यौ। 3 मंजिला? हाँ जाइ छलियै एते जल्दी? हाँ बनेतबै ने। आइ भौजी की ये बौआ अहाँ सब केना रहै छै टाट फरक वाला घर में? ये हमरा आरके तऽ रहले नहि छै तऽ पानी के समय है सांप घुसत चूहा आयत अंगना सब में चाली घूमत मेढक आयत। और से तऽ कनि बरसात के मौसम में भऽ जाइ छै भऽ जाइ छै केम्हरो से सांप घुसि गेल बेंग सब कुकियाल धरि के ने तऽ आब की करियै तऽ आब जेहने घर कोठा है वाला तेहने कोठा वाला घर के आरो कुछ बात है समझलिए है टाट फरक वाला में रहै छी हम सब तऽ 1 मिनट नहीं रहबै ई सब घर में मरि जेबै घर में बस जाइ छी भौजी। गेतैया गेतैया लोक सब गांव घर के कते तरक्की केने जाइ कते तरक्की केने जाइ दिन पर दिन आगे बढ़ल जाइ लेकिन हमर मनसा के कनिको ध्यान है कनिको ध्यान है कि हमर घर वाली की कहै है की नहीं? बाप रे बाप गे तोरा मन दिन नहीं लगै हो खाना बने में आय अते कहीं जाय तरकारी उनगर खेलके हैं तरकारी उनगर आय पेट भरल पेट भर कथी कपार पेट भरतै का आय तोरा कमा खटा के अबै छी खा पिए लागी कथी के वेहा तऽ नून से नून जरूरी बा तरकारी के खाली तऽ अहाँके एगो पेटे है आगू में वेहा देखाय है लेकिन एकटा बात हमरो कान खोल के सुन लिअ। कोन बात? हम नहीं रहब यौ सैया माटी वाला घर में हम नहीं रहब यौ सैया माटी वाला घर में पक्का पिटवाही दबलम जी आहिरे बाप। पटना शहर में पक्का पिटवाही दबलम जी पटना शहर में पक्का पिटवाही दबलम जी माटी वाला घर में सैया आ गर्मी लागै बेसी पक्का वाला घर में राजा लगबे पिटवाई द बलम जी, पटना शहर में पक्का पिटवाई द बलम जी। ये जोग में भूर नहीं कर, बुझलिए? आ पक्का के सपना नहीं देख। आय गे, प्यार किया थूर दे तू गे, प्यार किया थूर दे ला। अना लथार मारे है। हमर बात किया नहीं सुनै छी? हमर बात किया नहीं सुनै? बात किया नहीं सुनै छी? देखू, हम अपना के लागी कहै छी ना, अपने और के खातिर ठीक होते ई बात ना। कथी तू ठीक कहै छ? कथी? गांव घर में कनी घूम घूम के देखियो तो केकरा पक्का वाला घर नहीं, केकरा घर में एसी लागल नहीं, केकरा घर में फ्रिज नहीं, केकरा घर में वॉशिंग मशीन नहीं है, गैस चूल्हा नहीं है, लेकिन अपना घर में की है? है कुछ? बाप रे बाप, एसी फ्रिज कतऽ से एतै गे? ए तो घर बनबे ने केलै, एसी पे लगा ले। तो देखो, आ वॉशिंग हमरा मशीन तो लगा। शौक लगे है ना, शौक लगे है ना कि काश हमरो घर में रहत पक्का वाला, हमरो घर में रहत एसी, वॉशिंग मशीन, फ्रिज, ठंडा ठंडा पानी पीती, एसी में सुती दुनू प्राणी। अहाँ के कनको शौक नहीं लगे? हाँ आय, कनको बाप शौक नहीं कहियो लगे? आँखि देखलकौ तोहार? देखलकौ बाप कहियो आँखि गे? आय अच्छा सुन सुन, हमर बात सुन। फेन देख, फेन कथी तू कहै छ? कथी तू कहै छ? पता या, ई मंगरुआ बौआ के 3 मंजिला बनि रहल है आब। हाँ। हाँ, तो ओकर माय रहे हमरा परसू मिलल, तो पता की कहै? की कहै? ईंटा वाला के, बाउल वाला के, सबके उधारी पुधारी बाकी है। थोड़ी ना सब पैसा मतलब नकदी दऽ कऽ बनबेलकै या घर, आ जरूरी थोड़ी ना कि दादा पुरखा को रहते दऽ कऽ गेल है से घर बनलकै एक बेर नकदी दऽ कऽ। तऽ कहलियै किया तोरा कहै की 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 मतलब? एने घुसको आ। तोरा की कहै के मतलब हौ? हमर कहऽ के मतलब एतबे है कि जाओ गांव घर में ककरो से 50,000, ककरो से 20,000 कऽ कऽ ला लिअ, हम अपना एगो पक्का वाला घर बना लिअ। ओ यानी हम कर्जा उठा कऽ तब जाके हम घर बनाबी गे? ए सख जे है, सख जाके लागल है से एहन काज हम नहीं कहै छी जे कर्जा उठा कऽ घर बनाब, बुझला कि नहीं बुझला? यानी कि अहाँ कर्जा नहीं लेबै? नहीं, तू जे जे कहबा से हम किन्नो नहीं करे वाला छी। अच्छा। पैसा कौड़ी जहिया होते तहिया देखल जेतै। ओ हाँ तो ठीक है मर्दबा, ठीक है, तो ले तू हाथ में चूड़ी पहिन ले, आ कड़ाही ला ले, चूल्हा फूक, आ चूल्हा ला तू बैठ के भनसा बना, आ हम निकले छियै, हम निकले छियै घर से, आ तब देखी तू जाइ छियै अपन नैहर। हम नैहर जाइ छियै अपन भाई भौजा के एक बेर कहबै ना कि भौजी हमरा पैसा चाही, तऽ एक बेर कहबै तऽ हमरा जते कहबै तते पैसा देतै, आ तब अहाँके पक्का वाला घर बना कऽ हम देखाबै छी मौगी भऽ कऽ। सुन लू हमर बात, जा चूड़ी पहिन। हाँ हाँ देख लेबौ कोन बाप दा तोरा पाइ दै हौ का। बाप रे, नहिरा के बल्ले कूदैया, नहिरा के बल्ले। ये हमरा चैलेंज नहीं करू, हमर नैहर के बुझल नहीं। हां चैलेंज नहीं करू वहां। हाँ निकल ले। देखने छौ बहुत रुपया पैसा वाला, पूंजी पघा वाला। हेबे जो ना- है कि जो ना- हेबे है, ओहि ला अहाँ चिंता नहीं करू। अहाँ तऽ बस अपन हाथ में चूड़ी पेन्हू आ जाकर चूल्हा फूकू, हम चलली। सदभर ना बड़ी लोग झाड़ लेतो भाई भौजा, झाड़ देतो। जाही ना कनी, जाही ना डेला जिया कहीं के गे, नहिरा के बल्ले कूदै है, बुझियौ तऽ कखनो कुछो कहि दै है रे। कमाइ छी अपने बलबूते पर, तऽ अपना हिसाब किताब से ने कोनो दिमाग लगेबै। जखनी कहतै एरोप्लेन तखनी एरोप्लेन खरीद के आनि दिए, हम कहाँ से आनि दिए? सबटा बात अहाँके कहबे केलहुँ भौजी कि हमरा घर में की की दिकदारी है, आ से मनसा समझ के राजी नहीं है, नहीं है समझ के राजी, तऽ ताहि दुआरे अहाँके कहलियै कि 50,000 रुपया अहाँ दिअ, आ 50,000 गाँव घर से उठा लेबै, आ एक खन्ना के रूम फटाक से हम बना लेबै, है कि नहीं? दाइ, अहाँके तऽ मालूमे है, आँय हमरा पाइ कतऽ से कह। आये भौजी, अते तऽ पैसा भैया कमा कऽ देना तैयो बुझलियै अहाँके पैसा नहीं, लेकिन भैया तेहना कमा कऽ कह। आँय भैया हमरा सोलनी पैसा कहाँ कमा के दै है? आँय भौजी, अहाँ लग पैसा नहीं रहतै केकरा लग पैसा रहतै या? आँय कते हम आशा लऽ कऽ एलहुँ हन कि जाइ छी भैया भौजी लग, आ मर्दबा के चैलेंज दऽ कहलियै कि हमर भैया भौजी मत बरवा है, पैसा रहबे करतै देबे करतै हमरा, तोरा जकाँ गरीब नहीं है, कंजूस नहीं है, से हम कहि कऽ एलियै, से अहाँ एना बजबै तऽ केना होतै? ओह अहाँ तऽ हमरा फंसा देली। कते पाइ अहाँके चाही? भौजी के कम से कम 50,000 दऽ दितियै। 50,000 तऽ नहीं होत, लेकिन हमरा पास 20-25 हजार रुपया है। भौजी कम से कम 30,000 दऽ दियौ, 30,000, 30,000 दऽ दियौ। अच्छा ठीक है, 30,000 रुपया तऽ देब, लेकिन हमरा टाइम से पैसा दे देब। ओहि ला चिंता नहीं करू भौजी, जेनाहिते हमरा पास पैसा होतै हम अहाँके पैसा लौटा एना देब। कि पैसा कोनो काम खातिर रखले छथुन, आ हमरा पैसा तऽ दे रहल छी, लेकिन हमरा समय से पैसा अहाँ दे देब। ये भौजी की? अहाँ चिंता किया करै छियै? अहाँ देलियै किछु पैसा, किछु पैसा गाँव से हम कर्ज उठेबै, आ फटाक से ना एक खन्ना के रूम बनेबै, आ रूम जब बनि जेतै, घर हमर तैयार भऽ जेतै, तऽ वएह घर पर में लोन उठा लेबै हम 1-1.5 लाख रुपया, जिमे कि अहूँके पैसा दऽ देबै, आ जकरा से कर्जा लेबै ओकरो पैसा दऽ देबै, आ किछु किछु पैसा बचतै तऽ अपन गहना गुड़िया गढ़ा लेबै। दाय अहाँ के बुद्धि कते है? हाँ ये भौजी। कते अहाँ सोचै छियै ये? हम अहाँ के ननैद छी, पढ़ल लिखल छियै, मर्दबाजी के हम चढ़ गवार नहि छियै, हमरा बुझबै दिमाग से काम लै छियै। हाँ बुझलियै? अच्छा ठीक है, हम चाय बना के हाँ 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 रह दियौ रह दियौ, हमरा अखन चाय ताय नहि पियके, आइ के चाय पानी उधार रहल, कहियो और आइए कते दिन पर एलियै, चाय पानी नहि पीबै अहाँ? अहाँ नहि भौजी नहि, अखनी हमरा जाय के जल्दी यऽ, जल्दी यऽ जाय के, कियाकि हमरा ईटा वाला के बॉल वाला के फोन कऽ कऽ सबटा मंगावे के यऽ, बुझलियै? हाँ। जाइ छी हम रस्ते से सबके फोन कऽ देबै, ईटा वाला सबटा गिरा कऽ धरा देबै, हम घर में तैयारी शुरू कऽ देबै। आ फेर भैया अहाँ के आयत तऽ की कहत? भैया के कहि देबै ने अहाँ कि बहिन आयल छलै एना एना बात, बुझलियै? हम चलै छी भौजी, सबके फोन करे के घर के तैयारी करके जाइ छी, बाय बाय। अच्छा ठीक, चाइयो नहि पी की कहतै ससुरार के लोग, की कहतै? बुझक केकर मुँह दऽ कऽ उठली जे काम पर गेलियै काम नहीं लागल, जखने मौगी जे हर खटखट घरमे करै है तऽ कोनो ने कोनो बात हमरा बिसाइए जाइ है। आँय आइ भरि दिन बैठ गेलियै कि नहि बैठ गेलियै? 296 97 98 99 100 1 2 यानी 1502 ईटा, दूटा ईटा फजिले छै ना, गेदिया गेदिया आब तऽ हम घर के शुरू कर देबै बनेनाइ। गे केकर ईटा है कथी तू गिनती करै छी का? आँय आ तोरा घरमे कोई काम नहीं हौ? यो दोसर के कर ईटा हम गिनबा, ई अपन ईटा है हम गिरबलियै। अपन ईटा है तू गिरबलियै? हाँ, और अतबे नहीं ईटा गिरेलियै, बाल गिरेलियै, गिट्टी गिरेलियै, सबटा देखियौ या हैया देखियौ गिट्टी बाल सबटा हम गिरवा लेलियै। आब अहाँ बस मिस्त्री जी के कहियौ आ घर बनेनाइ शुरू कर दै छी। काल्हि कहाँ बड नीक दिन छै, काल्हि से घर के शुरुआत कर दै छी पूजा पाठ कऽ कऽ। के ईटा बाल गिट्टी जे खसेली हन से पाइ कतऽ से एलो? कहने नहि रही जाइ छी अपन नैहर, नैहर से लऽ कऽ अयलियै और पैसा, और पैसा हम गाँव में काकी सबसे ले लिए, कहलियै हमरा पास पैसा होत तऽ दऽ देब, आ सब देलकै, हमरा पर विश्वास करे, अहाँ जी का नहि जे कि कोइ नहि देतै, बुझलियै ना? आगे तू अपने मन से जाते तऽ पैसा तू उठा ले लिया, आँय गाँव वाला से कर्जा लऽ लिया, नैहरा से उठा लिया, से के देतौ पाइ तोरा? के देतौ? मन से कही के तोरा कहलियौ ना तू हाथ में चूड़ी पहिन ले, जो चूल्हा लग में बैस, सबटा हमरा पर छोड़ दे, हट हमरा से मुंह लगबै अब है कहलकै। धोती के बगैर पूछले हम पाल दे देली, आ धोती खातिर हम 4 चोटी के मार खैली, हम 4 चोटी के मार खैली। हम न जाने चले कि हमर घर वाला हमरा तते मार मारत पाय खातिर। आय धोती के बुझे के चाही ना कि भौजा के पैसा ले ले त पैसा जाके दे दिया। आय आ कोनो फोन तोन कोई खबर नहीं, कोई खबर नहीं अभी तक। आय जाय छै धोती के बढ़िया से लसारबे, बढ़िया से लसारबे धोती के, ओकरो हम नहीं छोड़बै, जनते हम मार खलियै जनते ओकरो नहीं छोड़बै हम, ओकरो नहीं छोड़बै हम। हेलो बेला चुकलापुर वाली ये केहन भऽ गेलियै अहाँ? ये कहियो फोनो नहि करै छी, एकदम से बिसरि गेलियै। हाँ हाँ बुझै छी अहीँके बड़ काम रहैया, हमरा काम नहि रहै है। कहलियै हम फोन एहि दुआरे केली, हाँ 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 एहि दुआरे कि काल्हि घरके मुहूर्त है, काल्हि से घर बनेनाइ शुरू हम करै छियै, बुझलियै? हाँ ये पक्का वाला घर बनेबै, पता यऽ ई घर बनबैके खातिर हमरा कते बेर चकला बेलना बेलऽ पड़ल से नहि जानि। आ धनि हमर नैहर, धनि हमर नैहर ज्यादा पैसा देल और पैसा गाँव घर से उठेली हम, बुझलियै? हाँ हाँ तऽ काल्हि अहाँके अभी के हा, हाँ ये अहाँ हमर सहेली छी, अगर अहाँ नहि एबै तऽ के एतै या के एतै? आ भाय भौजाइके सेहो हम फोन कऽ दै छियै, ओहो सब काल्हि खुमा एतै। हाँ हमर भौजी बड खुश होतै, बड खुश होतै, बुझलियै अहाँ? हाँ ये हमर घर बास जब होतै तऽ गेदैया गेदैया हम भोज करबै, भोज। अच्छा आंगन में कोई नहीं छै, की जाने गेलै कत्ता गेलै नहीं गेलै या आय बगैर पूछले हम से के पैसा दे देली 30,000 रुपया आ निसनी घर आके बैठ गेला के निसनी घर आके। आय बुझे के चाही कि पैसा ले ले छै त अगला के पाई देब। ये कहाँ गेली ये? बाहर निकलू त। दिमाग में भौजी हम फोन करही वाला छै। तोरा हमरा की गोर लागै छी अहाँ? आय अहाँ के त बुझे के चाही कि हम बगैर सास से पूछल आके पाई देली हां। आय अहाँ के त एको बेर फोनो करबा के चाही ना। भौजी देख रुको हम कुर्सी लगाबै छी, कुर्सी लगा कहलियै हन बैठू। दूर हम की कुर्सी पर बैठब, हमरा कुर्सी नहीं दिया, आय हमरा पाई दिया। भौजी केहन बात करै छी, हम कतऽ से पैसा दिअ अभी? अब जहाँ से दिया लेकिन हमरा पैसा दिया। देखियौ एहन बात नहि बाजू, काल्हि से हमर घर शुरू होतै बननाइ, ईंटा बालू गिरेलियै, सीमेंट गिरौलियै, गिट्टी उ हम नहि गिरौलियै। किछु जानै छी, हम अहाँ के खातिर गाली बात नहीं सुनब अहाँ के भाई से। गे माय गे, बस बात खत्म। भौजी अहाँ ई की कहै छियै, की कहै छियै? अगर अहीं एना कहबै तऽ फेर दोसर कोई के केना कहतै, की कहतै? अहाँ के तऽ कहले छली ना कि अहाँ के भैया हमरा किछ पैसा देले है कोनो काम के खातिर। हाँ तऽ अहाँ के तऽ बुझे के चाही कि हमरा भौजी एक बोली पर देला के पैसा तो हम ओकरा एक बोली पर दे दिए। तऽ हमहूँ बुझलियै, तऽ हमरो टाइम होतै, घर तर बनतै, लोन उठेबै तब ने अहाँके पैसा देब। अखन हम कतऽसँ दियौ अखन? हम नहीं कुछो जानै छी दाई, हमरा पाइ दिया, बस कहानी खत्म। गे माय गे, ये भौजी अहाँ की कहै छियै, की कहै छियै? जल्दी पाइ निकालू, ये जल्दी पाइ दिया। हे भगवान, कतऽसँ हम पैसा दी? कहाँ है हमरा पैसा? अखनी सब पैसा तऽ खर्च भऽ गेलै, ईटा बालू सीमेंट सबटा गिरा लेलियै। ओ अहाँके पहिले बुझे के चाही कि ईटा बालू सीमेंट गिरावे से पहिले बुझे के चाही। भौजी खिसियाउ नहि, खिसियाउ नहि, अतै बैठू। देखू हम अहाँके ननद छी, अगर अहाँ नहि मदद करब तऽ हमरा के करतै? जब मदद के लिए तऽ करी दिन धैर्य राखू। पैसा हम एक एक पैसा के अहाँके चुका देब, एक एक पैसा के कहबै भैया। देखू दाई, हम अहाँके 10 मरते गोर लागै छी, हमरा पाइ दे दिया, हम अपना घर जायब। हम अहाँ अपन घर के दुखड़ा सुना के हमरा पोलहा लेली, हमरा से पाइ तान के लिए। अहाँके तऽ कोनो सोचन शक्ति नहीं है। अखनी अहाँ कतबो कुछ कहबै तऽ हम कतऽसँ पाइ दिए ला सकबै? कियाकि सब पैसा तऽ हम खर्च कऽ लेलियै सब कथू मंगवा कऽ। गे माय, गे माय, हम ने कुछ जानै छी, हमरा पैसा चाही, बुझलियै ना? भौजी एते जोर से किया बजै छी? गाँव घर के लोग सुनतै तऽ की सुनतै तऽ सुनतै, कि दुनू ननद भौजा में झगड़ा सुनतै तऽ सुनतै, हमरा तऽ बोलत नहीं है। अरे कथी के हल्ला गुला सोनी दिया? हाँ कखनी एलो? की हाल समाचार ठीक छै ना? आई हम की ठीक रहब? आय अहाँ के बाप हमरा अपन दुखड़ा सुना के आय हाँ। आ हमरा से पैसा 30,000 रुपया तान के लिए लक, ओइ खातिर अहाँ के साला हमरा भोरे भोरे 4 चोटी के मार मारलक। अरे बाप, तोरा हम कहै छलियौ, कर्जा बिया में ले, कर्जा बिया में ले, कर्जा बिया में ले। छल छल के कहै छली का? आय देखी ने बेचारी के मारलक है हम साला। आय जोटा पकड़ पकड़ के मारलक भोरे भोरे। अब दीना पानी निकाल का, दीना अपने मैं तल तल कहै छी का, दे निकाल के पैसा। आओ पुछलक नहीं, 8 लाख रुपया उठा के जहां मन तहां से लऽ आ। हम दाई के समझाइयो चलिए कि दाई हम एक बोली पर पाई दै छी तऽ हमरा पाई लौटा देब। आय आ चन्नी से निगरा के बैठ गेल आके। और हमरा से बिना पूछल गांवो घर से कर्जा उठा लेलकै हन, बुझलियै? हाँ अब 20 में मना करिए जे कर्जा बियाम तू नहीं उठा, हमरा ओते क्षमता नहीं है। एकरा घर के ताक लागल है जे फलाना मांगर मकान बना रहे को 2 तल्ला, तऽ हमहूँ 2 तल्ला बनायब, बुझल? तऽ जतने ना तो ओकर ओतने काज करबै यै, ओतने ना काज करबै। अब दी ना लऽ के पैसा दी ना, मुड़ी माछी जे बैठल हुआ आपसे अपने मने तल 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 करै हा का, तल तल करै हा का। भौजी भौजी कहलहुँ कि अब तऽ ई गलती कइए देलकै, कर्जा बियाम उठाल के सामानो खरीद के आनि लेलकै, पैसा रहतै तऽ फेराए देती, लेकिन आब तऽ फेराओ नहि सकै छियै का। एहन करू 1 महीना के टाइम दऽ दियौ हमरा, बुझलियै? 1 महीना के टाइम दै छी, लेकिन हमरा पाइ दे देब, समझलियै ना? हाँ भाई साहब के कहि देबै। अहाँके तऽ बुझे के चाही कि अहाँके पास नहीं है तऽ नहीं होत तऽ चादर फैलाल करू। आय दुनिया भर के चादर फैला लेलियै, जितना इंसान के औकात रहे उतना ही चले के चाही, औकात से फालतू नहीं चले के चाही, समझलियै ना? तऽ फालतू भेलै तब ने खत्ता खा रहलै हन। छी झोपड़ी में आ देखै छी मोहर के सपना, कखन तो ऐसन काम नहीं करल करू, लालच बहुत बुरी बला होइए। जाउ भौजी 1 महीना के टाइम दऽ दिअ, हम अहाँके टोटल पैसा जे है जे लेलक कते पाइ छल? 30,000। 30,000 रुपया हम अहाँके व्यवस्था कऽ के दऽ आयब। हम अहीं के बात पर हम छोड़ के जा रहल छी, आज से हम दाई से रिश्ता तोड़ लेबै, कला कि इनका खातिर हम मार कैलियै। जाउ जाउ कह जाइ छी। बुझी आप, बुझी अपने मने जे काज करै छी से आब बुझी तू केना के घर ई चलायत, केना के घर के जे रखत से नहीं चाहे, अपना मन से ही काज करे, अपना मन से। घर के गार्जियन से हमरा से पूछे के चाही की करे के आ की नहीं करे के, कि अपने मन तल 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 आखिर कमाउए ना ला के तो कमा के गे तो छोड़ मोर करबिही, हमरा वो कायदे नहीं है तो बिल्डिंग के कहाँ से खुआब देखबै गे, कहाँ देखबै? जा भाग जा, भाग जा। थुना लटके ने थुतना लटके ने आके। देखलियै सब्सक्राइब बाबू अपने सब देखलियै यौ सरकार दोसराके जे देखाउस करबै तऽ कहियो पूरा होतै आँय दोसरा ए सी लगेने है घरमे फ्रिज लगेने है घरमे आँय एल सी डी लगेने है घरमे वॉशिंग मशीन लगेने है घरमे कोठावाला बिल्डिंग है ओ जे सपना देखबै तऽ कहियो होतै किसान छी गरीब आदमी छी 400 रुपया देहाड़ी कमा रहली हन तऽ जतने अपना है ओ काटि उएहमे ने मेंटेन करबै आ से हमर बहु दोसराके देखास कऽ रहलै हन आ कर्जा भी हम कहाँ कतऽसँ उठा कऽ लऽ एलै बुझलियै हूँ ई तऽ माथापर बोझे ने पड़ि गेलै ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर घरवाली केलक हन तेहन गलती अपने सब नहि करब कोनो काज करै छी तऽ घरके जे मुखिया छै गार्जियन छै ओकरासँ पूछि लिअ जे ई काम हम करै छी आ बिना पुछले जे करबै तऽ एहिना खत्ता खा जाइ लोक बुझलियै।